अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हेलो, की कहै छियै? गे के करे लागे ए? यौ, देखियौ, हम नहि समझै छियै केकर फोन छै। बुझे नहीं आवे तो फट दही ने उठा ले फोन, बुझाली कि ना बुझाली? देखियौ ने, देखियौ, लाइने पर बुझे देखियौ ने ने। समझावे। हेलो, हाँ हाँ, ढोरबा स्पीकिंग, हम ढोरहाईपुर से बाजि रहल छी। की बात? इनाम कथी के? आँय? इनाम भेटतै अजय? हाँ। इनाम भेटतै अपना सबके। कथी के यौ? कहै छथुन लॉटरी के लगलौ हन। आँय? बाप रे बाप! ए, आब तऽ अपना सब राजा भऽ जेबै। बाप रे, लॉटरी लागि गेलै यौ? हाँ हाँ। आँय? देखियौ। हाँ हाँ हाँ, बोलिए सर। हाँ, हम ढोरवा बोल रहे हैं, ढोरहाईपुर से। हाँ हाँ, कहाँ कहाँ? बीएनगंज नाका पास के पास है। हाँ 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 हाँ, ठीक है ठीक है, तो हम आ जाएंगे। कितने बजे सर, कितने बजे? हाँ हाँ, ठीक ठीक ठीक, हम आ रहे हैं, आधा घंटा में आ रहे हैं। हाँ। हाँ, आधा घंटा में आ रहे हैं, ठीक ठीक। आयो तो वाली। हाँ। जल्दी चिपरी के हटाओ आ छिट्टा लिए चलू। की कहलक से बतेबै तखने ने बुझबै। अरे, लॉटरी के लगलै हन, उ कहै छथुन कि आधा घंटा में जाओ। आब तऽ हम सब करोड़पति भऽ गेली। छिट्टा उठाओ, छिट्टा उठाओ जल्दी। आयो, सुनू ने, लॉटरी जे मिलतै तऽ ओहिमे की सब देत? की हाँ? सब देतै? हाँ? ये पाई देतै, ये पाई से खरीदे के जे मन हो से। अच्छा। लेकिन सबसे पहले हम शौचालय बनाएब 3 टा। दूर जाओ, 3 टा कैला बनायब? हाँ? 3 गो शौचालय एहि दुआरे बनेबै कि लैटरिन जे लगतै तऽ एकटा में लैटरिन फिरबै आ एकटा में पेशाब करबै, बुझलियै? हेयो, हमरो बड़ शौक छै जे लोग सब पर्स टांग के चलै छै, हमरो जे एकटा कीन देतौ। अरे, अहाँ नहि चिंता करू, अहाँके हम परस खरीद देबै। हमरा कीन देबै? हाँ। हाँ? अहाँके परस खरीद देबै। हम अपना ला कुर्ता पैजामा सिया लेब। की? हे, एकटा हमरा ला साड़ी बढ़िया कीन ई दे। आ ससुराल जान ला फटफटिया दुनू आदमी की। तब तऽ बड़ नीक पीछे काम रहबै भेल यौ। हम रहबै आ गाड़ी आ ओहिके बाद ससुराल फटफटा कऽ चलि जायब। हे, की? तऽ हमहूँ बैस कऽ जायब ओहि पर। उठाओ छिट्टा, उठा जल्दी, लेट होइ है। सुनू ने, तऽ एनिए से एनिए पहिले चलू ने, ऑफिसे पर बात कऽ लै छी, तखन ने जायब घर। टाइम बीतल जाए है कहिया। अच्छा, उठा ने ठीक- जल्दी। ठीक छै, चलू। चलू। चलू चलू। बात करे है, भगवान दे है तऽ 56 फाड़ के दै है, बुझलियै? हाँ हाँ। अब तऽ गांव घर के लोग सब जड़ के मर जाते। ठीके कहै छियै यौ। लेकिन हमरा जे पहिले मिलते तऽ शिव चर्चा करबै, शिव चर्चा। हाँ, ठीके कहै छियै। ए, रुकू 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 ना। पहिले कपड़ा पहिर लिअ ना, तब ने चलब। ये क्या ने बात कहै छी, आधा घंटा में बजलकै हन आ यहाँ कहै छी कपड़ा पहिर लिअ। चलू, उधरे खरीद हे जायब। हे हे, रुकू रुकू, कनि हमरो साड़ी बदला दिअ ना, तब ने दुनू गोटा चलब। अरे, वहाँ चलू। ओतऽ पर वहाँ अपनो कुर्ता पैंट खरीद लेब आ यहाँ के टोपी सा जींस खरीद देब। गांव घर में कोई जींस नहीं पहन है, है बुझलियै? ठीके चलू, कहै छियै। जल्दी बैठू। हे, सुनू ने, तऽ हमरो बैसा लिअ ना। हाँ। तऽ पीछे ना बैठा, वहाँ की आगे बैठा। आओ जल्दी। हाँ, चलू चलू, रुकू रुकू, आराम आराम से चलो। हाँ, चलू चलू। ये तो आराम आराम से भेल चलू। जाय है। ए हे, ए हे, ए। ई बदर खसुआ कहीं के, एते लोग खुशी में पागल हो जाइ छै। भऽ गेलै। हाँ। ए, 5 दिन के पहले मरू ना। हाँ, चलू। लड़की है यौ, आराम से चलू ना। साइकिल में हवा कम है। ए, हे, हे। रुकू। बुझा- ये। यहाँ से बुझा है रुकू। नजदीके है जनू, रुकू ना, यहाँ से बुझा है नजदीके है, बुझलियै? हाँ, एक बेरिया में है, चल जाइ छी की? हाँ, ठीक कहले, चलू चलू। दाता दिनकर खेलकै तऽ सबके देखे है गरीब बुढ़वा के। बुझलियै? हाँ, ताहि लऽ कऽ ने अहाँ पर भगवान ताकि देलखिन। हाँ, हाँ, हाँ। आ देखियौ, हमहूँ ततेक पूजा पाठ करै छियै कि अरे, भगवान लॉटरी के लगनाइ कोनो आरी गुरी बात नहीं भेलै। 5,000 आदमी भरने होतै। ताहिमे हमरे ढोरबा के नाम है आगे। देखियौ, अहाँ सन के आदमी के चुनि लेलकै। हाँ। हाँ? चलू, देखियौ चलू। तऽ, बाप रे बाप। आ हम साइकिल से चल रहली हन। हाँ। काल्हि हम कार में चलब, कार में। बाप रे, आइयो कार से चलबै? चलबै नहीं तऽ? ठीके कहै छियै। अरे किस्मत कखनी पड़ि जाइ है इंसान के। हाँ। ककरो पता नहीं लगै है। अरे बाप रे बाप, पहिले हम तऽ चलू, हम कार भेंट से करै छी। चलबै। हाँ, आब आबि गेलियै। आ? आब आबि गेलियै। आबि गेलियै? हाँ। तऽ साइकिल एते लगा दिअ ने। हाँ, लगा दै छियै। हाँ, ताला मारि एहे देबै। बगल वाला मकान है। ताला मारि दिअ ने, ल साइकिल पे लऽ कऽ भागि जाय। चलू। लगा देलियै ताला? हाँ। अच्छा ठीक छै, चल। एहे बगल वाला मकान है। हाँ हाँ। हाँ, हुजूर प्रणाम। हाँ प्रणाम सर। Welcome welcome mister झोला, आपको लिए दिए कंपनी में स्वागत है। झोला? Welcome. झोला नहीं सर, हम छी ढोरबा ढोरबा। आई है हमार कन्या सिलेंडर वाली। मिस्टर वेंडर नमस्ते नमस्ते, welcome आपका। वेंडर वाली नहीं, सिलेंडर वाली। सर ओके, ओके। सिलेंडर वाली, सिलेंडर वाली। ओके सिलेंडर वाली, please sit down. Sit down? ये यहाँ पर सीट डाउन होगी तो फिर मैं कहाँ सीट ऑफ होऊंगा? आप यहीं पे प्लीज रहिए, लेडीज फर्स्ट है, आप सेकंड नंबर पे है। Sit down sir, sit down का मतलब क्या हुआ? सिट डाउन का मतलब ये हुआ कि मिस्टर सिलेंडर वाली यहाँ पर बैठेंगे। यहाँ बैठेंगे? जी। एक कुर्सी में दोनों आदमी कैसे आएंगे? अरे भाई साहब, एक आदमी बैठेंगे, एक आदमी आप खड़े रहिए। ओ अहाँ बैसियो आ हम खड़ा रहबै। ठीक छै, अहाँ बैस। खड़े रहू, हम बैस जाइ छी। बैसू ना तऽ। हाँ, अहाँ खड़े रहू। आ बैस। सर से बात करू, हम बैसै छी। बैठिए बैठिए। बैसू। हे, welcome mister ढोरा। हाँ। हमारे लिए दिए कंपनी साहब में आपका स्वागत है। हाँ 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 हाँ। आप 5000 में से एक लक्की विजेता है। हाँ, हाँ, हे, हे, लकी विजेता? जी जी। हे, अब 5000 में से एक लक्की विजेता है। हे। सर इतने आदमी फॉर्म भरे, उसमें से आप नंबर 1 पर है, एक पर। सर कितने बड़का इनाम है, कहियो ना तो पिकअप मंगा लिए। हाँ यौ, ठीके कहली अहाँ, पिकअप जे लऽ लेब तऽ हाँ। सबटा सामान एके बेर बैठ कऽ चलि जेतै। 5000 आदमी से आगा हम ही छियै लक्की विजेता। आय, हाँ, हाँ। तब ने अपना सबके नाम पहिले एलैया। कहियो ना कितने बड़का इनाम है, पिकअप पर भ जेतै। सबसे पहले देखिए, एक मेरा प्लान है। प्लान है? अहाँ चुप ना, हम अरे प्लान तो बहुते है। ए, हमारा 5 गो बेटा है, एगो 7वां में पढ़ता है, एकटा जो है 4था में है। आ रहने एकटा- दीजिए, रहने दीजिए। सबसे पहले ये बताइए कि आपकी बीवी अपना है? क्या? आपकी बीवी अपना है कि क्या? मतलब लकी विजेता लेने के लिए मतलब दूसरे को उठा के ले आए हैं? अरे क्या सवाल आप करते हैं? ए? ये हमारा सब कुछ असली है, ये चश्मा असली है, मेरा गमछा असली है, ये हमारा पैंट कुर्ता असली है, हमारी पत्नी भी असली है, समझे? ओ चलिए हाँ, कोई सर। बात नहीं। ठीक कहै चलिए छथिन। मिस्टर झोला, सही है सही है, चलिए। झोला नहीं, ढोढ़बा ढोढ़बा। ओके ओके ओके, ठीक है, अपना पत्नी है। एक बात बताइए। हाँ। आपके पास बच्चे कितने हैं? बच्चे? बच्चे हमारे, रुकू ना, हम पूछ सर। हाँ। हमरा सबके इनाम ला बजेलियै या तऽ इनाम न देबै कि ई सब किया पूछै छियै? ए पूछे दियो, पूछे दियो। लड़का हमारा 5 गो है, 2टा नहिरा में हुआ था, कन्या के नहिरा में हुआ था, आ 2 गो हमारा घर पर हुआ था, जहाँ हमारे बाबूजी के घर है, समझे? उसके बाद जो है एगो फिलहाल में हुआ है, 5 गो है। ठीक है ठीक है, ओके सही है, 5 गो है। हाँ। ठीक है, अब ये बताइए कि अगर आप 1 लाख रुपया कहीं पर फंसाते हैं, हाँ। तो लाख आपको करोड़ों में बदल जाएगा, करोड़ों से अरबों में बदल जाएगा, हाँ। अरबों से खरबों में हो जाएगा, हाँ। खरबों से संघ महासंघ, आप एकदम पूरे हाँ, हाँ, सर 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 सर, जल्दी यहाँ हमर इनाम दो दिया, आकाश पर लो जाकर हमरा तारा नहीं देखा, बुझलिए? हमर भैंसी बाहरे में खुट रहा है, बुझलिए? हाँ सर। सर गोइठा पसार के लिए या कहीं बारिश जे हेतै तऽ सबटा भीज जेतै, तऽ बौआ बुदरू के कथी से बना के देबै खाय? हाँ हाँ। देखिए दू मिस्टर सेर दै है साँझ भिनसर मिला के, अन्न पानि नहीं देबै तऽ ओहो भी सूख जात हमर भैंसी। देखिए मिस्टर ढोरा। हाँ, ढोरा नहीं, ढोरबा ढोरबा। ओके मिस्टर ढोरबा। हाँ। आप जो बूढ़े हो जाइएगा तो बुढ़ापे लिए के लिए कुछ सहारा होना चाहिए कि नहीं होना चाहिए? हाँ होना आपका, चाहिए। आपका बच्चा है, कल उसका शादी कर दीजिएगा, उसकी पत्नी आएगी, आपको मारकर घर से बाहर निकाल देगा। हाँ। तो उसका फिर सहारा होना चाहिए बुढ़ापे के लिए कि नहीं होना हाँ चाहिए? हाँ एकदम होना चाहिए। तब बुढ़वा होगा हम, तब वहाँ पर बुढ़वा पेंशन में नाम लिखा लेंगे। हाँ तो इसीलिए ये मेरा जो कंपनी है हाँ। लिए दिए साफ, ये हाँ। फाइनेंस कर रही है। मतलब का फंसाने का काम है हमको। 2 पैसा का आमदनी नहीं है, 50,000 देने की बात कर रहे हैं। शांत रहू ना, की हेतै बजै छी, भऽ तऽ गेलै, चुपू ना। बजा दिया हमरा। आ चुप। ठीक है मिस्टर डोरा, हम आपको इनाम दे रहे हैं, इसके लिए आप जोरदार ताली बजाइए। अरे यहाँ आदमी नहीं है, कौन ताली बजाएगा? अरे आप लोग लक्की विजेता हैं, आप लोग अपने के लिए इनाम के लिए ताली बजाइए, दोनों आदमी अपने इनाम के लिए। ताली मारी, ताली मारी। हाँ, ताली बजा। इनाम आने वाला है। इनाम आने वाला ठीक, है, ठीक इनाम है। आने वाला है। ताली बजाइए आप लोग, ताली बजाइए। लकी विजेता में से आप लोग एक है। 5,000 आदमी में हम ही एगो लकी विजेता है। हाँ। जी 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 जी, welcome welcome mister हंडर वाली, मिस्टर ढोरा, पकड़िए इसको। Welcome welcome, आपका स्वागत है हमारे लिए दिए कंपनी साहब में। अब लकी विजेता है, आपको विनर पुरस्कार मिल गया है, ताली बजाइए। Welcome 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 mister ढोरा, क्या हो गया आपको? मैं की भऽ गेलै गे? गई इनाम लेते बेहोश भऽ गेलै रे बाप हंडर रे वाली, बाप। हंडर वाली, मिस्टर हंडर वाली, गई आप शांत दैया रहिए। दैया सबटा सपना हम देखै छलियै कि गाड़ी आप पर शांत चढ़ि कऽ रहिए, हम आप घर शांत पर रहिए, आप शांत की रहिए। भऽ गेलै रे बाप रे बाप। मिस्टर हैंडल वाली, आप शांत रहिए, हम समझ सकते हैं। ऐसे ही बाप रे कमजोर दिल बाप। वाले को जो प्राइज, फर्स्ट प्राइज मिलते हैं तो इनाम को देखकर लोग सदमा बर्दाश्त नहीं कर कते पाते हैं, दूर से हम इसीलिए साइकिल बेहोश पर चढ़ि कऽ हम बेहोश हो जाता है। मिस्टर ढोरा अरे उठिए, बाप रे मिस्टर ढोरा बाप। Welcome, गई हमारे बेहोश कंपनी में भऽ लिए गेलै, दिए इनाम कंपनी में लेते रे आपका बाप। स्वागत है, उठिए। बाप रे, बहुत उठू हम ने सपना यौ। देखे थे। किया बेहोश भऽ उठिए। गेलियै यहाँ यौ? बहुत हम सपना देखे थे। कैसा लगा हमारा प्राइज मिस्टर ढोरा, कैसा लगा हमारे कंपनी का लिए अरे दिए कंपनी साहब आपका का? इनाम हमको क्या लगेगा? ई बजर खसुआ एहने इनाम दै छै का? हाँ। बजर खसुआ इहे छोड़ हमको छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, क्यों ये हमारा कोई गलती नहीं है, हमको छोड़ दीजिए। हमारे कंपनी जो दिया फाइनेंस हम कर रहे थे, हमको मत मारिए, छोड़ दीजिए, मत मारिए, हमको पैर पकड़ दे मिस्टर ढोरा, हमको छोड़ दीजिए, हमारा कोई गलती नहीं है, हमको छोड़ दीजिए मिस्टर, छोड़ दीजिए, हम आपको पैर पकड़ते हैं मिस्टर ढोरा, हमारी कंपनी की तरफ से जो पुरस्कार था हमने दिया, हमको छोड़ दीजिए। छोड़ दियौ, छोड़ दियौ, चलू अपना सब घर चलू। छोड़ चल, छोड़ घर के चल। चीज ला हमरा ओते दूर से बजा देला। मच्छर हुआ नहीं तर शरद हुआ कहीं के फोन पर आईना फोन, 20 फोन गो पर भर फोन। दिन में हाँ। मोबाइल पर फोन में झूठा कहत फूसा के रहिए। फोन पर से शरद हुआ आ कह छला आपको इतना बड़ा इनाम मिलेगा। कहीं बंद कीजिए, नहीं तो 6 फाट मारबो की दासी लगा देबो। हाँ हमको छोड़ हाँ, दीजिए, मार, छोड़ सर। दीजिए, छोड़ ये हमारे सर। कंपनी का जो प्राइस था हम हाँ। आपको दिए, हमको छोड़ दीजिए। आप जब कह रहे हैं तो आप लोगों के लिए लगता है हमारे लिए दिए कंपनी साहब को अब बंद करना हाँ पड़ेगा। बंद करू, बंद करू, आज एने एने आदमी भर दिन मोबाइल पर तंग करत हाँ रहे है। झूठो फूसो के हेलो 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 आपका नाम है, आइए ले हे। जाइए। हाथी सन के भैंस के छोड़ के अली हम 9 इनाम लिए ले।